ब्लॉकमे, मददपुरके अन्तर्गत ओमनगर ई ब्लॉक आबै छै, गली नम्बर 3, मीठापुर एक्सटेंशनमे ई बाबाजीके मन्दिरके स्थापना कयल गेलै। मन मेरो राम चरण में मिल जा, मन मेरो राम चरण में मिल जा, मन वच कर्म से खिली जा, मन वच कर्म से खिली जा, मन मेरो राम चरण में मिली जा, मन मेरो राम चरण में। प्रभाकांत मिश्रा। बाबाजीके कोना एहिठाम ओमनगरमे स्थापना भेल, ओकर वृत्तान्त बतबै छी। बनगाँवके 4-5 आदमी, सुमन जी, दंडन जी, प्रभु जी, मिथिलेश आओर आदमी सब रहै, ई सब सारा आदमी एहिठाम बाबाजीके मूर्ति लए कऽ हर घर घर कीर्तन भजन करबाबैत रहथि। ओहिमे ओमनगर, जैतपुर, मीठापुर, जते भी मैथिल समाज रहै एहिठुमका, सभक घरमे कीर्तन होइ आ कीर्तन लए 6-6 महीनाके नम्बर लागै। 6 महीनामे नम्बर आबै नहि लोकके, कते प्रयास करए तखन नम्बर आबै। होइत होइत एहन भेल जे जहन हमरा सबके पूरा जोश खरोश बढ़ि गेल एहिठुमका समाजके, ओहिमे अहाँके महेन्द्र झा, उदय बाबू, जी डी झा, मलय, गौरी, हम निर्भयकान्त मिश्रा, विनोदानन्द झा मास्टर, एहने जते भी आदमी, मन्नू जी, संतोष जी, बलराम झा, दिगम्बर मिश्र, राजू झा, सबके विचार भेल जे एहिठाम बाबाजीके स्थापने हुए। ओहि लए हमसब एक जगह जगह खोजलहुँ, जगह खोजलहुँ, ओ जगहमे कोनो गड़बड़ी रहै। ओना जगह लेल गेल, ओहिमे 5टा ईंटो बैठेलै 5 आदमी, कोनो एहन लफड़ा भए गेलै, ओ जगह कैंसिल भए गेलै, आब मन्दिर एहिठाम नहि हैत। बाबाजीके कृपा एहन जे दोसरे दिन आइ भेलै लफड़ा, दोसर दिन जाहिठाम एखन बाबाजीके कुटी यऽ, ई जगह मुफ्तमे मिल गेलै। ई गौरी शंकरके जगह रहै। बादमे ओना हमसब ओकरा पैसो दए देलियै। एकर साल भरि हमरा सबके एहिठाम कीर्तन भजन मूर्ति राखि कऽ ही कुटी पर भेल। ओहोमे अहाँके 100, 150, 250, 500-500 किलो तक दूधके खीर बनै आ रवि रविके कीर्तन होइ। साल भरिके बाद एहन विचार भेल जे नहि, बाबाजीके मूर्तिएके स्थापना हुए एहिठाम। तऽ बनारसमे मूर्तिके ऑर्डर देल गेल, मूर्ति आयल बनिकऽ। ओहिमे 5 मूर्ति जहन एहिठाम आयल, राखल गेल, तऽ एहि घरके सामनेमे मूर्ति राखल रहै। 50-60 आदमी बाबाजीके मूर्तिके उठबै लए चाहे, मूर्ति हिलै डोलै नहि। तऽ विनोदानन्द झा ओहि टाइममे बाबाजीके पूजा करैत रहै, पुजगरी वएह रहै। ओ एलै तऽ उम्हरसँ स्नान ध्यान कए कऽ अगरबत्ती लोटा सब लए कऽ। हम कहलियनि जे मास्टर साहेब, अहाँ एक बेर हाथ लगाबियौ तऽ मूर्ति उठि जायत, पुजगरी छी अहाँ। आ सहीमे ओ हाथ एक हल्का लगेलखिन मूर्तिमे आ मूर्ति सीधे उठि कऽ चलि गेल मन्दिरमे। 5टा पंडित रहै, 7टा, पूरा धूमधामसँ 5-7 दिन लागलै मूर्ति स्थापनामे। जल हवन एम्हर ओम्हर कए कऽ मूर्तिके स्थापना भेल। एखन हमसब 5 दिसम्बर हर साल मनबै छी, जहियासँ बाबाजीके हमरा ख्यालसँ 15-16 साल तऽ भए गेलै, 12-13 साल एहिठाम कुटी बननाइ। ओहि दिनसँ 5 दिसम्बरके हमसब बाबाजीके जन्मोत्सव मनबै छी, पूरा समाज मिलके। एहिठुमका मैथिल समाज जे भी छी, बढ़िआँसँ धूमधामसँ होइ छै सारा फंक्शन। पहिने जकाँ तऽ आब खीर भोजन सब नहि चलै छै, आदमी बढ़ैत गेलै तऽ, लेकिन एखनो 365 दिन बाबाजी लग कीर्तन भजन होइ छै। बाबा बैद्यनाथ गौरी शंकर झा एकर पुजगरी छथि। सारा संस्था आब एकरा देखै छै। उदय शंकर जी एकर अध्यक्ष छथि, अवधेश जी कोषाध्यक्ष छथि, 10-11 टा आओर मेम्बर छी हम। 2003 ईस्वीमे बिहारसँ मिथिलाके मे आबैवला सहरसा डिस्ट्रिक्ट जतय बाबाजीके जन्म भेलनि हँ ओरिजिनलमे परसरमा गाँव, ओही डिस्ट्रिक्ट ओही गाँवके आसपासके एहिठाम वासी छै। ई ओमनगर ई ब्लॉक, मीठापुर विस्तार, बदरपुर, नई दिल्ली 44 आओर बगलमे हरियाणाके सीमासँ सटल एहिठाम दीपावली इनक्लेव छै, फरीदाबादमे पड़ै छै। एहि बॉर्डर पर बाबाजीके स्थापना सहरसा आइके दिनमे आबिकऽ सुपौल डिस्ट्रिक्ट सहरसा सुपौलके वासी, किछु मिथिला दरभंगा मधुबनीके वासीके एक सहयोग, बाबाजीके प्रति समर्पण, बाबाजीसँ लगाव, हुनकर चमत्कारक अनुभवके आधार पर हमसब जब दिल्ली अपन गाँवसँ अपन समाजके, अपन रिश्तेदारके, अपन माता पिताके छोड़िकऽ दिल्ली एलहुँ अपन बच्चाके स्वर्णिम भविष्यके लिए, तऽ अपन जे देवता जकरा प्रति हर हमेशा मिथिलाके आदमीके, सहरसावासीके एक अलग पल पलके क्षण क्षणमे याद रहै छनि, हुनकर बिना कोनो शुभ काम नहि होइ छै हमरा मिथिलामे, हमर सहरसामे, ओहि अनुभूतिके आनन्द लेल आब हम एहिठामसँ बार बार गाँव नहि जा सकै छी, किएक तऽ हमसब एक बहुत बिहारमे ओहि समय पलायनके लिए, जब समय बिहारमे खास कए कऽ ब्राह्मणके लिए फॉरवर्डके लिए बहुत विकट परिस्थिति रहै, ओहि स्थितिमे दिल्ली एलियै। दिल्लीमे आबि कऽ अपन बच्चाके जीवन यापन करैत बाबाजीके लिए मनमे भावना एलै। एक आदमी अग्रसर भेलखिन, घर घरमे कीर्तनके अलग जगेलखिन, ओकर अलगसँ समाज जुड़ल गेलै। ओहि समयमे ओमनगर ई ब्लॉकमे जे भी रहथिन बहुत संघर्षके जे जिन्दगीके टर्निंग पॉइंट होइ छै, संघर्ष करैत रहथिन दिल्लीमे जे भी रहैत ई ब्लॉकमे। लेकिन बाबाजीके हिनकर असीम अनुकम्पा सब पर पड़लनि, हिनकर याद, हिनकर पूजा पाठ, हिनकर ध्यान केलखिन आओर एहिठाम बाबाजीके स्थापना एहि जगह पर सभक सहयोगसँ कन कन, जेना लंकामे जब राम हनुमान जी गेलखिन रहे या राम भगवान लंका जब गेलखिन रहे सीता महारानी खोजमे, तऽ एक गिलहरी भी अपन सहयोग केलकै। एना हरेक वासी, चाहे ओ कोनो काम मजदूरी दिहाड़ी करैत रहै या चौकीदारीके नौकरी करैत रहै या ठिकेदारी करैत रहै या केओ क्लर्कके नौकरी करैत रहै, सब अपन प्राइवेट अपन जीवन यापन अपन जॉब के रहै, सभक सहयोगसँ ई मन्दिरके निर्माण भेलै। मन्दिर दिनो बाय दिन मन्दिरमे एहिठाम हरेक दिल्लीमे जे अपना मिथिलावासी छै, खास कए कऽ सहरसाके आदमी तक हम जन जन तक कोशिश केलियै। हम मन्दिरके अध्यक्ष होनेके नाते हम कोशिश हमर रहलै जे यानी ओमनगर ई ब्लॉकसँ पूरा दिल्लीमे यानी मैसेज जाय जे संत लक्ष्मीनाथ बाबाजी कुटी बदरपुरमे अपन स्थापना छै। एगो कुटी छै, छोट छिन कुटी, बाबाके लिए तऽ बहुत ही पैघ कुटी नहि छै। एक से एक कुटी बनगाँव फटकी बहुत जगह पैघ पैघ जमशेदपुरमे, लेकिन एगो ई कुटी छोटेमे साफ सुथरा स्थितिमे एहिठाम स्थान कयल गेलै। आओर हरेक संडे 365 दिनमे जते संडे आबैत रहै ओहि संडेमे सभक सहयोगसँ आइ हम केलियै कीर्तन या केओ केलखिन, एहिठाम बाबाजीके खीरके भोग लागैत रहै। आओर दिन बाय दिन सब एहिठाम अपन अपन ओहि समयमे सब करीब करीब मुश्किलसँ 5%के आदमीके अपन आश्रय रहै, अपन ठिकाना रहै, लेकिन आइ 90% आदमी अपन आश्रय बाबाजीके आशीर्वादसँ आ सब अपना जगहपर खुश यऽ। खुशीके ई नहि जे चाँद चाही, लेकिन बाबाजीके आशीर्वादसँ अपना जगह सब प्रसन्न यऽ। बाबाजीके कीर्तन भजन हरेक संडेके एहिठाम कयल जाइ छै। अपन समाजक आदमी बहुत काफी संख्यामे जुटै छथिन, भजन कीर्तन बाबाजीके गायल आओर अपनासँ बनायल बाबाजीके गीत, ठाकुर जीके गीत, शंकर जी, शिवजी या हनुमान जी, जे भगवान गणेश जी, सभक एहिठाम वंदन वंदना होइ छै। रात्रिके 8 बजेसँ शुरू हरेक संडेके आओर 10 बजे समाप्त होइ छै। 2 घंटा लए सब अपन गाम घरके कामके भूलिके बाबाजी कुटी पर रहै छथिन आओर स्नेहपूर्वक प्रसादी जे मिलै छै ओ ग्रहण कए कऽ जाइ छै। आओर बाबाके असीम चमत्कार छै। हमरा एहन आदमी, हमरा दृढ़ विश्वास यऽ जे आइ यदि हम एहिठाम एलहुँ दिल्लीमे, जखन हमहूँ ओहि समयमे चौकीदारी करैत रही, लेकिन भगवानके दयासँ बाबाजीके आशीर्वादसँ ठीक जगह पर यदि आइ समाजमे मान सम्मान यऽ या एहि मन्दिरमे समय दए रहल छी तऽ बाबाजीके कृपासँ। यदि आज हम चौकीदार रहती तऽ हम बाबाजीके कुटीमे समय नहि दए सकैत, लेकिन बाबाके सेवा करै लए हर हमेशा तमन्ना रहैए। कोनो नीक काज करै छी बाबाजीके यानी नाम लए कऽ कतहु जाइ छी, बाबाजीके आशीर्वादसँ बाबाजीके दर्शनसँ जाइ छी, सब काम सफलतापूर्वक एहिठाम हिनकर ओमनगर ई ब्लॉक पूरा दिल्लीमे असीम अनुकम्पा छै। आइ हम दिल्ली एहन शहरमे बिहारसँ एलहुँ बच्चा पालै लए चौकीदारी, आइ हम एहिठाम बी जे पी मे प्रेसिडेंटक दायित्व मण्डल अध्यक्ष छी। तऽ बाबाजीके बहुत बड़ा सहयोग छै। हम समाजके सेवा बाबाजीके हम चाहै छी, हमर मनसा यऽ, हमर मिशन यऽ जे हमरा बाबाजी कहियो यदि मौका देलखिन, शक्ति देलखिन, तऽ हम बाबाजीके पूरा दिल्लीके स्तर पर अपन मिथिलाके समाजसँ बाबाजीके जोड़ि कऽ राखी, ई मिशनसँ हम चलि रहल छी। एहिमे आब हुनकर आशीर्वादके हमरा आवश्यकता यऽ, हुनकर आशीर्वाद रहतै तऽ ई हम जन जन तक हिनका पहुँचेबै। आओर ई एक इतिहासमे बाबाजी कुटी बदरपुर दिल्लीमे देशके राजधानीमे मिथिलाके धरोहरके रूपमे पहचानल जेतै। आओर ई टूरिज्म प्लेसमे हम दिल्ली सरकारके चाहे कोनो भी पार्टीके सरकार रहतै, हमर प्रयास यऽ एकरा टूरिज्म प्लेस बनेबै। एतौ अंग्रेज आबै, एतौ मिथिलाके ज्ञान लए कऽ जे बाबाजीके अनुकम्पा लए कऽ या कोनो आओर अदर प्रदेश आबै तऽ मिथिलाके वर्णन होइ, बाबाजीके वर्णन जेना साईनाथके होइ छै ओहिना ये लक्ष्मीनाथके चर्चा होइ पूरा भारत देशमे। ई हमर मनमे एकदम ई इच्छा यऽ, ई बाबाजीके आशीर्वादसँ ई पूरा हेतै, इहो विश्वास। जय बाबाजी, जय बाबाजी। बाबाजीके चमत्कार एहन छनि जे एहिठाम जतेक केओ 90-95% लोक चौकीदारी करै छथि आ अपन गुजर बसर करै छथि, लेकिन जहियासँ बाबाजीके एहिठाम स्थापना भेलै हँ ओ सबके 25 गज, 30 गज, 50 गजके आब मकान भए गेलै आ सब केओ खुश खुशी आनन्दसँ जीवन निर्वाह कए रहल छथि। ई तऽ पहला हुनकर चमत्कार छनि कि हिनकासँ जे जुड़ल अछि हुनका कहियो कोनो तरहके विघ्न बाधा नहि एलैए। दोसर बात, जे केओ मनोकामना लए कऽ आबै छथि हुनकर मनोकामना एहिठाम पूरा भेलनि हँ। आ जे चमत्कार गुड़गाँवमे बाबाजीके छनि वएह चमत्कार इहोठमा देखल जा रहल छनि। आ एहिठमा दूर दूरसँ लोक आबैए, केओ बीमार भए कऽ तऽ केओ किछु भए कऽ, जे बाबाजी ओहिठमा नीर लै छथि, विभूत लै छथि, ओ ठीक भए कऽ जाइ छथि। एहिसँ पैघ चमत्कार आर हम की कहि सकै छी अहाँके? इएह बाबाजीके चमत्कार छनि। आ बाबाजीके चमत्कार नहि छै तऽ जे दिनासँ मन्दिरके स्थापना केलहुँ हम ओहि बाबाजीमे लागलहुँ हँ, हम नौकरी छोड़ि देलहुँ आ हमरा सनक बेरोजगारके गुजर नीक जकाँ जाइए, तऽ आब एहिसँ पैघ चमत्कार हम अहाँके की बताउ। लक्ष्मीपति एक बारी के पिए कल्प लो जी जा, मनी मेरो राम चरण में मिली जा, राम चरण में मिली जा, राम चरण में मिली जा, मनी मेरो राम चरण में मिली जा, मन मेरो राम चरण में मिली जा, मन मेरो।